अहाँ सब सब गोटाके हम बता दी जे हमरा पास माइक नहि छै आ नहि हमरा पास कैमरा छै। मोबाइलसँ वीडियो शूट भऽ रहल, जेहन लागै से देख लेब आ मैनेज कऽ लेब। अहाँ सब गोटा फॉलो जरूरसँ कऽ देबै। फॉलोवर बढ़तै तखने ने हम माइको खरीदबै आ ट्राइपोड खरीदबै, बाकी सब चीज खरीदबै। एखन हमर मोबाइलसँ वीडियो बनि रहल छै, कोनो प्रोफेशनल तरहके जे छै से वॉइस एडिटिंग या किछु भी नहि छै, ठीक ने? तऽ अहाँ सब मैनेज कऽ लेब। अहाँ सब गोटा तऽ बहुत होशियार आदमी छियै, ठीक ने? चलू आगू बढ़ै छी। तऽ सवाल एहि जगह की छलैए कि नवका चैनलके जे छै से यूट्यूब प्रमोट कहिया करै छै? देखियौ, यूट्यूब प्रमोट नवका चैनलके शुरूमे नहि करै छै। चाहे अहाँ कतबो एस ई ओ कऽ लिअ, चाहे कोनो हैशटैग लगा लिअ, कोनो टैग डालि लिअ, कोनो टाइटल लगा लिअ, किछु नहि एहिसँ फर्क पड़त। एहिसँ कोनो फर्क नहि पड़ऽवला छै। जे अहाँ कऽ रहल छी वएह सही अइ, ठीक ने? बड़का बड़का क्रिएटरके कॉपी केनाइ बन्द कऽ दिअ, ठीक ने? ओसभ अपन स्ट्रेटेजी देखै छै, अपन व्यूजके काउंट करै छै, दोसरके सब मतलब नहि रखै छै। ई बात हमेशा माइंडमे बैसा लेबै, दोसरके कॉपी केलासँ अहाँके व्यूज नहि बढ़त। जे आदमी ऊपर चलि गेल छै, ओ पहुँचल छै ओहि जगहपर, तखन ओकर व्यूज ओते अबै छै, ठीक ने? कॉपीके पेस्ट केलासँ किछु नहि भेटैवला है। आओर हँ, बहुत गोटा की करै छथिन जे ओ जाहि ढङ्गके वीडियो बनेलकै उएह वीडियो हम बनेबै तऽ हमर वायरल भऽ जायत, इहो सोचै छथिन। तऽ देखियौ, ओहिपर ऑलरेडी 50टा वीडियो बनि चुकल छै, ठीक ने? जे टॉपिक पर बनेने छै। एखन यूट्यूब पर जाकऽ सर्च करियौ अहाँ, यूट्यूब चैनल केना बनेबै, मतलब यूट्यूब चैनल कैसे बनाए, ओहिपर जे छै से अहाँके 100सँ 150 वीडियो अहाँके लाइफ टाइम भेट जायत, ठीक ने? जहियासँ बनै छै यूट्यूबके बारेमे, तहियासँ 50 100 वीडियो, 200 वीडियो यूट्यूब चैनल कैसे बनाए से रिलेटेड वीडियो भेट जायत। जाहिमे जे छै से अहाँके, तऽ ओहिमे अहाँ जे अपन जे वीडियो डालबै, तऽ ओ सबके नीचे अहाँके वीडियो रहत। बात हमर सोचैके सुनैके कोशिश करब। जते वीडियो हेतै, ओकर डाउनेमे अहाँके वीडियो रहत, ओहिसँ ऊपर अहाँके वीडियो नहि चढ़ायत, कखनो नहि चढ़ायत। ई बात याद रखबै, ठीक ने? तऽ अहाँके की करैके अइ? तऽ पहिला नंबर, पुरना टॉपिकके नहि पकड़ि कऽ चलऽके अइ। ई हमेशा माइंडमे बैसा लेबै जे पुरना जे टॉपिक बीत गेलै, ओकर ट्रेंडिंगमे लऽ कऽ नहि चलैके छै। जे ओ टॉपिक बीत गेलै, ओकरा हम पकड़ि कऽ जे छै से ओ बड़का स्टार छलै, ओ बनेने छलै, तऽ हमरो वीडियो ओहि हिसाबसँ चलत, ई भूल कखनो नहि करब। एहन काज बिल्कुल नहि करब जे पुरना स्ट्रेटजीके लऽ कऽ चलब। पुरना स्ट्रेटजीके बिसरि जइयौ। नवका स्ट्रेटजी जे एखन ट्रेंडिंगमे छै, जेना एखन ओ आईपीएस बनल छलै, ओ लड़का जे छलै बिहारके, फेक आईपीएस बनल छलै, ओकरा पर जे एखन ट्रेंडिंग टॉपिक छलै, ओहि पर जे अहाँ यदि वीडियो एखन बनबियौ, एखनो छै ट्रेंडिंगे टॉपिकमे ओ, तऽ ओहि पर जे अहाँ एखन वीडियो बना देबै, किछो बना देबै, बीचमे ओकर नामे लऽ लेबै एक बेर आईपीएस वाला, ठीक ने? तऽ ओकर जे छै से वीडियो हाई रैंकिंगसँ जे छै से ऊपर भागत, हाई रैंकिंगसँ ऊपर भागत, ठीक ने? ओ वीडियो मतलब अहाँके वायरल भए टा जायत। किया? किएकि ओ वीडियो जे छै से ओहि लड़काके वजहसँ अहाँके वायरल हैत, अहाँके कारनामासँ वायरल नहि हैत। ओहि लड़काके वजहसँ वायरल हैत आ ओहि लड़काके वजहसँ जे छै से वायरल। तहिना एकटा लड़की छलैए एखन, ज्योति नामके छलैए, जकर आँखि कनि डेढ़ टाइपके छलैए। ओ जे छै आइसक्रीम वाला पर घूरैत छलैए, तऽ ओकर घूरऽके जे तरीका छै ने, से कनि अजीब छलै। अटपटा संगके जे छै से ओकरा मतलब अजीब नजरिसँ जे देखै छलै, तऽ ओ लड़की काफी वायरल भऽ गेलै, ठीक ने? वायरल भऽ गेलै। तऽ ओ लड़की जे वायरल भेलै आ ओहि पर जे अहाँ टॉपिक बना कऽ ओकर फोटो थंबनेलमे सेट कऽ कऽ लगा देबै। जेना थंबनेल की होइ छै? थंबनेल एकरा कहल जाइ छै। देखियौ, थंबनेल एकरा कहल जाइ छै। देखबै छी अहाँ सब गोटाके। जेना देखियौ, यूट्यूब ई भेलै थंबनेल। देखै छियै, ई भेलै थंबनेल, ठीक ने? उल्टा देखाइत हेतै अहाँ सब गोटाके, लेकिन एकरा थंबनेल कहल जाइ छै यूट्यूबके भाषामे, ठीक ने? थंबनेल जेहन रहत, ओहि हिसाबसँ अहाँके वीडियो रैंक करत, ओहि हिसाबसँ वीडियो चलै छै। तऽ ई बात हमेशा याद रखबै आ एहने टाइपके वीडियो बनेबै जे मतलब ट्रेंडिंग टॉपिक होइ, ठीक ने? जे कि व्यूज भरि भरि कऽ आबै। आ ई नहि, जे चीज बीत गेलै ओकर बारेमे चर्चा कऽ कऽ कोनो फायदा नहि होइवला है, कोनो अथी नहि होइवला है। I hope कि अहाँ सब समझि गेल हैब जे वीडियो कोन बनेबै तऽ ट्रेंडिंगमे रहत। भेटै छी नवका वीडियोमे तऽ।